कदीमा पातके तरकारी अहाँ सबके नीक लागैया कि नहि से कमेंटमे सबसँ पहिले कहू। तऽ आइके भोजनमे हमर छलै कदीमा पातके तरकारी आओर ओकरे साग भूजल। तऽ ई जे साग छै से हमरा माँ पठेने रहथि, यानी कि मम्मी हमर जे सासू माँ छथिन से। तऽ ओ जे छै से एहिठमन हम की केलियै, दूटा पार्टमे सागके बाँटि लेलियै। जे पातर पातर मूड़ी छलैया तकरा अलग कऽ लेलियै, जे बड़का बड़का पात छलै तकरा छाँटि लेलियै। तऽ पातर पातर मूड़ी वाला के काटि कऽ धो लेलियै, संगमे ओकर जे ओ लत्ती पत्ती वाला जे रहै छै ने मूड़ी तूड़ी, ओकरो सबके खूब नीकसँ जे छै से धो कऽ आओर खूब नीकसँ काटि कऽ आओर तकर बादमे जे छै से कनि सरसो तेल देलियै। सरसो तेलमे बस हल्का सा हरियर मिरचाइ आओर नून दऽ कऽ जे छै से एकरा झाँपि कऽ हम कहलियै जे कनी देर पाकऽ लए छोड़ि दै छी। जहन कनी दिन पाकि जेतै, कियाकि कदीमा पात एकटा एहन होइ छै ने जे बहुत सूखा सूखा होइ छै, एहिमे बहुत बेसी पानि नहि छोड़ै छै। आओर एकरा खूब नीकसँ मिला कऽ भूजऽके लेल जे छै से एहिमे जे छै से हल्का सा कनि पानि खसा देबै आओर तकर बाद बराबर बराबर भूजैत रहऽके। ई साग एतेक नीक बनै छै जे एहिके सामनेमे कोनो भी चटनी फेल भऽ जायत। बस एक बाजी अहिना बना कऽ ट्राई कऽ कऽ आओर खा कऽ देखबै। तकर बाद एहिमे हम एक चुटकी जे छै से हरैद खसा देने छलियै, कियाकि बिना हरैदके तऽ अपना मिथिलाञ्चलमे तरकारी बनै नहि छै। आओर जहन साग खूब नीकसँ भुजा गेल छलै, ऊपरसँ हल्का सा सरसो तेल धऽ कऽ मिला देने रहियै। बस ई साग भात गरमा गरम खा लेबै ने तऽ कोनो तरकारीके आवश्यकता नहि होइ छै। इम्हर साग भुजा गेल, आब एहि तरफ जे छै से हम पातक तरकारीके ओरियान कऽ लेलहुँ। पातके सेप जे छै से अपना हिसाबसँ जेना मोन होइ छै तेना कयल जाइ छै। तऽ हमहूँ एकरा जे छै से जे पात जेहन छलै तकरा अपना हिसाबसँ सेप केलहुँ। ओकरा हम सोचलियै जे ग्लास धऽ कऽ दबा देबै, लेकिन ग्लास हल्लुक होइ छै तऽ नहि दबलै। तकर बाद जे छै से कुटनाके जे छलैया ओहिसँ हम दबा देलियै। जेहन जेहन पात छलै तकरा सबटा अलग अलग शेपमे सबटाके बना कऽ राखि लेलहुँ। एहिठमन हम घोल तैयार कऽ रहल छी जाहिमे बनेबै तरुआ तरबै से। तऽ घोलके लेल हम इस्तेमाल केलहुँ हेँ बेसन, ओहिके संगमे जे छै से कनि नून आओर हरैद। बस सिम्पल सनके घोल बनेबै आओर पानिसँ एकरा घोरि देबै। संगमे ने ई ने भात दालि पर सिर्फ तरुओ जेना खेबै ने तऽ बहुत नीक लागै छै। तऽ हम की केलियै, एहिमे हल्का सा मैदा दऽ देलियै जाहिसँ कि कनि कुरकुरा भऽ जाय। चावलके आटा रहलासँ ओहो दै छै, लेकिन एखन चावलके आटा खतम छलै तऽ ओ नहि देलियै। आओर ई धऽ कऽ ओकर बाद जे छै से फेर सरसो तेलमे एकरा सबके खूब नीकसँ कमे कमे तेल धऽ कऽ आओर एकरा तरबै, किएक तऽ बहुत बेसी तेल नहियो देलासँ ई तरा जाइ छै। आओर तेलमे डुबेने जाउ, कात केने जाउ आओर तरने जाउ। तऽ हम एनाही देखने छियै पहिले बनाबैत आओर एनाही बनै छै एकर तरकारी आओर एकर एक्चुअल ऑथेंटिक टेस्ट आबै छै। खास कऽ कऽ एखन चलि रहल छै सावनके महीना। सावनके महीनामे बहुतो गोटे माछ मांस नहि खाइ छथिन, तऽ बुझू ई माछोसँ जे छै से प्रियगर तरकारी भऽ जाइ छै आओर एकदम माछे जेना लागै छै। मसाला सबटा एहिमे माछे वाला इस्तेमाल होइ छै, कोनो अलगसँ मसाला लागै नहि छै। लेकिन हम ई सब तरकारी चाहे जे भी बनाउ, हम माछोमे ओना सरसो कम खाइ छी, तऽ हम कमे सरसो बस टेस्ट लए देबै, बाकी सबटा हल्का मसाला दऽ कऽ बना लेबै। तऽ कुरकुर कुरकुर तरुआ बनेने जाउ आओर खेने जाउ ने तऽ आओर मजा आयत। हालाँकि हम एखन नहि खेलहुँ हेँ एहिठमन, लेकिन केओ अगर बना कऽ देबऽवला रहए तऽ खेबै ने तऽ एते मस्त मजा आबै छै जे मोन खुश भऽ जाइ छै। अहाँ सबके मुँहमे पानि आयल कि नहि हमर ई तरुआ एकदम खास्ता खास्ता देख कऽ, से हमरा कमेंटमे जरूर कहब। तऽ बहुत दिन बाद एकटा कोनो रेसिपी हम बनेलहुँ तऽ हम सोचलहुँ अहूँ सबके देखाए दै छी। बहुत दिन भऽ गेल, बहुत गोटे कहै छथिन जे दियौ दियौ। तरुआ तरा गेल, फेर कनिक सरसो तेल धऽ कऽ ओहिमे कनि जे छै से जीर दऽ देलियै फोरन लेल आओर ओकर बादमे हींग धऽ कऽ ओहिके संगे संगे जे छै से एतऽ प्याज, लहसुन आओर आद ई हम ओकर पेस्ट बना लेने छलियै, ओ दऽ देलियै। इम्हर सरसोके धो लेने छलहुँ, सरसो, टमाटर आओर धनिया पाउडर। हम ने जहन पीसै छियै मसाला तऽ ओहिमे ने धनियो पाउडरके धऽ दै छियै, जे पिसा जाइ छै, मिल जाइ छै। तकर बाद एहिठमन हम धऽ देलियै एहिमे नून, हरैद, मिर्ची पाउडर। मिर्ची बस स्वाद अनुसार जते खाइ छियै हम ओतबे देलियै हल्का सा। आओर ओकर बादमे जे खूब नीकसँ भुजबै। इम्हरका मसाला सब भुजि रहल छै, इम्हर सरसो आओर टमाटरके अलगसँ पीसलियै। तऽ हम जहन प्याज लहसुन सब भुजा जाइ छै, हाफ भुजा जाइ छै, तकर बादमे सरसो टमाटर दै छियै, कियाकि टमाटर देलाके बाद ओनाहु चिपकऽ लागै छै। ई हमरा एना लागैए, अहाँ सबके लागैए कि नहि सेहो हमरा कमेंटमे कहब। तऽ हम सरसो आओर टमाटर हमेशा जे छै प्याज लहसुन भुजलाके बाद डालै छियै, ओहिसँ सरसो अकथैन वाला स्वाद नहि आबै छै आओर नीक टेस्ट आबै छै ओकर। तकर बादमे जहन सबटा मसाला एहिमे भुजा गेलै तहन एहिमे जे छै से हम झोर दऽ देलियै जते झोर रखबाक छलै। आओर जे छै से हम तरकारी जे छै से दालि पर बनेलियै तऽ हम बेसी झोर एहिमे नहि रखबै। आओर ई तरकारी किनका सबके पसन्द छै, हम प्रियगर छनि कहब। आब इम्हर खौल गेल छलै झोर, एहिमे खसा देलियै हम जे छै से जतेक भी कदीमा पातके तरुआ बना कऽ रखने छलहुँ हेँ से। तऽ आइके जे थारी छै से प्रॉपर कदीमा पातवला थारी बनि गेलै, लेकिन हमर श्रीमानके ने ई सब बेसी पसन्द नहि छै, तऽ एकर तरकारियो ओतेक नहि पसन्द छनि, हमरा बहुत पसन्द अइ। तऽ एहिठमन जे छै से हम थारी लगाबै छलहुँ हेँ आओर जहने थारी लगा कऽ हुनका देलियनि ने तऽ ओ कहलखिन कि जल्दी से ने कनि और लेने आउ, जबरदस्त बनल अइ। तऽ हुनका तऽ थारी बहुत नीक लागल और ऊपर से एहि पर कनि तेल धऽ देने रहियै साग पर जे हम, तऽ ओ और भी ज्यादा एकर टेस्ट इनहेंस कऽ देलकै। अहाँ सबके वीडियो केहन लागल कमेंट में जरूर कहब और नया छी तऽ पेज के जरूर फॉलो करब।